पीपल के पेड़ अछि। ई पेड़ के काटल नहि जा सकै, ताहि दुआरे तमाम तरहक जे छै से एकर पूजा पाठ कयल जाइ छै ताकि मनुख एहि चीज के संरक्षित करे। 52 बीघा जमीन, अहाँ अंदाजा लगबियौ। एगो बर्मसार खना के एलै तऽ ई खनेलै आ ई खना के जे बाँचल रहै सबेर ओ खनेलै, ओहिमे करिके खनेलै ताले जे से बिहान। सिमरिये में जब भनसा बात बनै छलै भोज बड़का बड़का घर में तऽ चार पर का, आब तऽ गाड़ी चलली है पैदल में, चार रहे खठी गाड़ी रहे तऽ चार पर के ओहि पुरैनी पात जे छै से पहिले के जमाना में टायर पर लदि लदि कऽ जाइ छलैया। कतौ ने कतौ इकोनॉमी सिस्टम में, मिथिला के इकोनॉमी सिस्टम में ई पुरैनी पात के सेहो एकटा अपन सफैयत रहे। जब हमसब पानि हमरा सबके जातो बरियात अबै तऽ इएह पानि पियबियै। अच्छा, इएह वाला पानि पियाबै छलियै तऽ बरियाती सबके? ओतऽ छलै एकटा सहरा के गाछ, ओहि पर सरियाम मिल देखाइ छलै। हँ, तेहन जगह छलैया। छलैया। आइ हम अहाँ सबके बड़की पोखरि के जे वीडियो छै ओ देखाबऽ जा रहल छी स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ। वीडियो अंत तक जरूर देखू, बढ़िया लागत। बच्चा सँ हमसब सुनै छलियै जे ई पोखरि दैत्य के द्वारा खुनल गेल छै। अब ई की सच छै की झूठ छै ओ तऽ हम जरूर अहाँके बतायब। नमस्कार नमस्कार, जय हिंद जय मिथिला। हम छी कृष्णा और स्टैंड विथ मिथिला पर अहाँ समस्त मिथिलावासी के बहुत बहुत स्वागत अछि। ई पोखरि जे अहाँ देख रहल छियै एकर नाम छै बड़की पोखरि और ई भजपंडौल सिमरी कहाबै छै जगह, जकरा गांधीनगर सिमरी नाम से सेहो जानल जाइ छै। ओहि सिमरी गांव के ई एकटा धरोहर छै। कहल जाइ छै जे ई 52 बीघा के पोखरि भेल करै छलैया। ई जतेक क्षेत्र अहाँ देख रहल छियै ई सबटा एहि पोखरि के हिस्सा छलैया कहियो अतीत में। ओहि अतीत काल सँ एखन वर्तमान में ई पोखरि के जे दशा अछि ओ अहाँ देख सकै छियै। अपितु एखनो ई पोखरि चारू कात अगर अहाँ नजरि फेरियौ तऽ अहाँके लागि जायत जे कतेटा ई पोखरि भऽ सकैत हेतै ओहि इतिहास काल में। 52 बीघा के ई पोखरि के अजूबा सच, अजूबा फसाना जे कहियो अहाँ, लेकिन ई के पीछा जे इतिहास रहलैया ओ ई जे ई पोखरि 52 बीघा के छलैया और एहि के बीच में कहल जाइ छै जे इनार सेहो रहल करै छलैया। हालांकि अखनो ई पोखरि ओते गहीर छैहे। एखन एतऽ चबूतरा वर्तमान में बनि गेलै और एहि बीच में पुरैनी के पात अहाँ देख रहल हेबै, कमल के फूल देख रहल हेबै। ओहि पुरैनी पात जे छै से पहिले के जमाना में टायर पर लदि लदि कऽ जाइ छलैया। कतौ ने कतौ इकोनॉमी सिस्टम में, मिथिला के इकोनॉमी सिस्टम में ई पुरैनी पात के सेहो एकटा अपन अलग जे छै से महत्वता रहल जाइ छलैया। और अखन तक एहिमे कुम्भी भरल पड़ल छै और हमर प्रयास ई जरूर छलए जे हम एतऽ जे छै से आबि कऽ अहाँके ई देखाबी और ई मिथिला के जे अलग अलग चीज छै, जे पहचान छै, ओकर कतौ ने कतौ अहाँके हम जे छै से वीडियो के माध्यमसँ जे किछु जानकारी हमरासँ सम्भव भऽ सकै ओ हम देखाबी। हालाँकि हम वीडियो अहाँके एक छोर ई मानि लिअ सामने वाला एहि के अंतिम में जतऽ तक अहाँके नजर जा रहल अछि, एहन कहल जाइ छै एहि गाँव के जे बुजुर्ग सब छथिन ओ कहै छथिन जे जहाँ तक अहाँके नजर जा सकैया ओ सबटा जे छै से ई पोखरि के क्षेत्र में आबै छलैया। तऽ कहियो जे बड़की पोखरि रहल छलैया ई क्षेत्र ओ आब छोटकी पोखरि भऽ गेलैया। ओ अहाँ देख रहल छी चबूतरा बनि गेलैया और एहि कात जे छै से सेहो किछु भवन, सरकारी भवन बनलैया। ओहि कात घर सब जे छै से धीरे धीरे एतऽ एस्टेब्लिश होबऽ लगलै और ओहो कात एकटा नहुए नहुए घर बनैत बनैत टोल बनि गेलै और एना कऽ कऽ जे छै से अहाँके ई बड़की पोखरि सीमित होइत चलि गेलै, सिमटि गेलै। तऽ कहीं ना कहीं सामने जे देखा रहल हैत बहुत बड़का जे छै से जंगल टाइप के जे आमक बीट, आमक गाछी छै, ओ ओतऽ तक जे छै से एकर क्षेत्र छलैया। धीरे धीरे भराइत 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 ई पूरा जगह जे छै से भरा गेलै और आब हमरा नहि लगैया जे छै से ई बहुत ज्यादा गहीर हेतै। एकटा जे छै से बुजुर्ग छथिन गणेशी पासवान जी और उमर हिनका अहाँ देख सकै छियनि। की हाल चाल छै, ठीक छी? ठीक ठीक छै। की नाम अहाँके भऽ गेल से कहि दिअ। गणेशी भऽ गेल। गणेशी पासवान। अच्छा, अच्छा गणेशी पासवान जी, हम जे अहाँ लग एलहुँ हेँ से एहि दुआरे एलहुँ हेँ जे ई जे सिमरी बड़की पोखरि छै एकर नाम बड्ड चलै छै। लोक कहै छै जे दैत के खुनल पोखरि छै। हँ, ता सब जेकर खुनल भेल, लेकिन हमसब तऽ देखने नहि छी। आब दैत खून नहि होइ आ चाहे मनुख खून नहि होइ, आब जे खून नहि होइ, लेकिन हमसब देखने नहि छी। झूठ। अहाँके उमेर कते हेतै लगभग? हमरा सबके उमेर करीब 100 से ऊपर भऽ गेल। 100 से ऊपर भऽ गेल, 100 बरख। अहाँके कनी काल पहिने हम श्री हरिशरण झा जे छथि, चिन्हैत हेबनि अहाँ? हाँ। ब्रह्म स्थान लग। हाँ यौ। हुनको से गप केलहुँ हेँ और 100 बरख हुनको उम्र छनि और हिनको 100 बरख के आसपास या ओहिसँ ऊपर छनि। हिनको से अहाँ से हम जानकारी दिया रहल छी। हिनकर ई घर भऽ गेलनि, एतऽ असगरे रहै छियै? नहि, हम दू प्राणी रहै छी। जा बेटा पुतहु हमर रहै छी। हमरा पुतहुआ के नौकरी छै, बैसियौ ने। अच्छा, नहि नहि, कोनो बात नहि, हम छी, बैसल छी, हम बैसल छी। अथी आब ओ रहै छै तऽ ससुरारिमे नहता। अच्छा अच्छा अच्छा, तऽ ई कहू जे ई जे सामने में जे पोखरि छै, बड़की पोखरि, एहि के बारे में अहाँके की सब मोन अइ? कते दूर पोखरि छै ई? तऽ हमरा तऽ लोक कहै छै जे बहुत बड़का पोखरि छलैया, दैत के खुनल पोखरि छै। लेकिन ई आब पोखरि बहुत छोट लागि रहल छै। छोट भराइते है जे साल साल भराइ है तऽ लोक भरे है, की करतै? भराइत गेलै ने। तऽ नहि। अहाँ सबके जे ख्याल हैत, ओहिमे अहाँ सब की ख्याल है? कते दूर छलैया, कते जमीन एकर छलैया और केहन की छलैया? केकर जमीन? मने ई पोखरि के जमीन, ई कते दूर के पोखरि छलै? पोखरि से ओते जानकार हमसब नहि, लेकिन सुनै छी सब दिना जे 52 बीघा के माने पंझा छलै। आ भिंडा टिंडा के बात नहि कहब। हाँ हाँ 52 बीघा के पंझा छलै, लेकिन ओतेक हमरा सबके नहि, अमरूख आदमी हमसब। सही बात छै, ओहि समय के चीज ओते ध्यानो ओतेक हमसब नहि ने बुझऽ वाला छलियै। अंग्रेज के अहाँ देखने छियै? नहि, हम नहि देखने छियै। अब ई जे खादी भंडार सब में जे आबि आबि के आगि लगाबै छलै, से सब सुनै छलियै? नहि, हँ, देखने होबै, लेकिन बच्चा हेबै। हमरा सबके ओतेक जानकार नहि रहै, लेकिन देखने होबै, बच्चा रहियै ताहि दिनमे। हाँ हाँ बुझलियै ने? एहि पोखरि के बीच में इनारो छै कोनो, सेहो कहबी छै? नहि, से तऽ सूखि गेल रहै एक बेर। ई पूरा पोखरिो सूखि गेल रहै? हँ, पोखरि पोखरि सूखि गेल रहै, तही बेरमे हमसब आयल छियै जाय। बुझलियै? तऽ पोखरि जे सूखि गेलै तऽ पानि, पहिले तऽ पानि रहै, तऽ हमरा सबके अयला पर पानि रहै, आ तकर बाद जे 2 साल करीब भेलै तऽ पोखरि सूखि गेलै, तऽ हमसब पोखरिएके पानि पीबियै, पोखरिए पानिसँ भनसा भात सब चीज होइ। अच्छा, एहिमे? हँ, आ तब पोखरि रहै बड़ी सफैयत। लोक कहै छै जे एहिमे एहनो होइ छलैया जे बटोही सब जे जाय आबै छलैया। हँ, तऽ से हमसब नहि देखले छियै। हँ, पहिले सुनने छियै अहाँ से जे एते भोजन तोजन अपन पकाबै छलै, फेर बर्तनो एते राखि दै छलै? हँ, राखि दै छलै, तऽ ताहि जब मनुख के एहि जगह बात रहने छलैया, बुझलियै ने? ताहि दिनमे आइ तक छलै एकटा गाछ, बुझलियै? हम तऽ जे रहियै तऽ एकटा अखाड़ा छलैया, गाछ छलैया। हमसब अभी माल चरबला छोट छोट रहियै तऽ ई घाट छलैया ढोलघट्टा, बुझलियै? एहि जे रोड अइ एखन? नहि, रोड नहि, ई पोखरि। अच्छा, ओहिसँ उम्हर। हँ हँ, ई छलै घाट, तऽ धोबी सब घाट कपड़ा खींचै छलै ने, तऽ हमसब माल माल जाल जे चरबाबै छलियै तऽ माल जाल चरा कऽ आ हमरो सबके मोन होइ छै कि नहि, तऽ पहिले आब नहि टोटर भऽ गेलै, आब अथी बड़ा कहि कहि अथी भऽ गेलियै। हाँ, मतलब ट्रैक्टर ट्रैक्टर से सब? नहि नहि, ई अथी जे कहै छै। अच्छा, साफ करऽ। सरफ सरफ। हाँ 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 सरफ। आ ताहि दिनमे अथिए से होइ। हाँ, माइटे ताइट से लोक सब। हाँ, उसे से। एहि सबमे रगड़ि लेके लोक कपड़ा आ जाके घाट पर खींच ले। हमरा सबके देखने छियै, बुझलियै? तऽ आइ जे अखाड़ा छलै तऽ सलमपुर वाला, सिमरी वाला सब खेलै छलै एहि अखाड़ा मे। हाँ, एहि तऽ बड़ी करगर छलियै। आ ई घाट छलियै, मल्लाह सब अबै छलियै माछ मारऽ, तऽ हमरा सबके छलियै कनि घर छलियै आब पच्छिम आ ई सब छलियै अथिये, तऽ आइ जब माल जाल सब हेलै छलै, मल्लाह सब अबै छलै माछ मारि कऽ, रातिके ओहि सुतियो रहै छलै ओसब। तेहन छलैया? हँ, तेहन छलै। आब तऽ भऽ गेलै जङ्गल ने। आब तऽ बाँस बाँस अयलासँ भऽ गेलै खतम घर, लेकिन ताहि दिनमे ततेक सफैअत रहै जे हमसब पानि, हमरा सबके जातो बरियात अबै तऽ इएह पानि पियबियै। अच्छा, इएह वाला पानि पियाबै छलियै तऽ बरियाती सबके? हँ, होइ छलैए। पीबो करै छलियै, भनसो करै छलियै। ततेक साफ छलैए। बड साफ छलैए। आ खीरा सब तऽ बुझू जे ओतऽ छलै एकटा सहरा के गाछ, ओहि पर सरियाम मिल देखाइ छलैए। हँ। तेहन जगह ई छलैए। छलैए। की कहै छी अपने तऽ नहि बुझलियै हमसब। नहि, दरअसल हम एलहुँ हेँ सिमरी। हमर जे छै से हमर प्रयास छलै जे सिमरी गाममे जे ई बड़की पोखरि छै, एकर नाम लोक कहै छै जे दैतसँ खुनायल पोखरि छै। आब की छै से हमसब नहि जान जान जानी कहिया। खनेलै। हँ। ओ परमसार खना कऽ एलै तऽ ई खनेलै, आ ई खना कऽ जे बाँचल रहै सबेर तऽ ओ खनेलै, ओहिमे कनिके खनेलै, ताले जे है से बिहान भऽ गेलै। अच्छा, तऽ रातिमे खुनने हँ रहै? रातिमे कान खने हमसब नहि देखने रहियै, लेकिन हमर बाप पितिया सब भऽ हँ, तऽ बहुत रास हँ, एहन तऽ- बात होइ छै जे कहल सुनल सहियो रहै छै आओर बहुत रास एहन रहै छै जे लोक अफवाह मे बना दै छै। नहि। हमसब हँ। देखने छियै तऽ झूठे किया बाजू? जी। देखने छियै, लेकिन हमसब नहि देखले छियै ई चीज, बुझलियै? अच्छा। लेकिन जा देखने छियै सएह कहब। एहिमे मखानो तखान उपजै छलैया? नहि, मखान कहियो नहि भेलै। पुरैनी पत्ता सब दिन होइ जग 10-10 गाँवके गाड़ी पर के पुरैनी पत्ता जाइ छलैए लदा कऽ। अच्छा। पानि पुरैनी पात एतऽ सँ मतलब अथी तोड़ा के जे छै से गाड़ी गाड़ी सब पर हँ लोड कऽ के गाड़ी जाइ पर के छलैया। लोड कऽ के जाइ छलै बहुत बहुत दूर। अच्छा। अच्छा, सिमरिये हँ, मे भोज जे- भोज सुनू भात ने, के लेल पुरैनी पात यूज भिन सिमरिये मे जे भनसा भात बनै छलै भोज बड़का बड़का घर मे जी तऽ चार पर के, आब तऽ गाड़ी चललैए पैदल मे। चार रहै कथी गाड़ी रहै तऽ चार पर के अहाँके से पानि टीन मे के लऽ लऽ कऽ जाके भोज होइ पोखरिसँ। जी। हमसब जे देखने छियै। अच्छा, ई एतऽ से सबटा तोड़ि कऽ जाइ छलै? हँ, पोखरिमे सँ पानि लऽ लऽ कऽ हमरा जाइ बुझाय छलै। सिमरी के आसपास मे एहिसँ पैघ पोखरि नहि छलै। नहि, एम्हर तऽ नहि है आब। सिमरी के जे छै से अहाँ इएह पोखरि के इतिहास छै आओर इएह पोखरि के इतिहास जानै के लेल हमसब आयल छलहुँ हेँ आओर अहाँके हम देखायब जरूर। आओर ई पोखरि अपना आपमे एकटा बहुत अहमियत राखै छै। सिमरी के बड़की पोखरि कहल जाइ छै। बहुत रास लोकके मानना छै जे ई दैत्य द्वारा खुनल गेल पोखरि छै आओर ई वास्तवमे बहुत पैघ पोखरि छलै। आब तऽ ई सब रोड भऽ गेलै, घर भऽ गेलै, अन्यथा ई पोखरिके जे चौहद्दी छलैए ओ ई छलैए जे तकरीबन 52 बीघाके आसपास ई जमीन सिमरी बड़की पोखरिके छलैए। दोसर गप जे ई जतेक क्षेत्र अहाँ देख रहल छियै, ई सबटा क्षेत्र अहाँके जे छै से ई पोखरि के ही क्षेत्र छै। ई सब जतेक अहाँ देख रहल छियै ने दूर तक, ई सबटा एहि पोखरि के हिस्सा छलैया। 52 बीघा जमीन, अहाँ अंदाजा लगबियौ जे 52 बीघा ई जमीन हेतै और ई 52 बीघा जमीन के जे छै से क्षेत्र अहाँके ई पोखरि के क्षेत्र छै। देख रहल छी अहाँ, पूरा चीज हम देखेबाक प्रयास कऽ रहल छी स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ। आउ, हम देखे के कोशिश करै छी। और पीपल के पेड़ हमरा अहाँके संस्कृति में बहुत अहम मानल गेलैया। ई पेड़ के काटल नहि जा सके, ताहि दुआरे तमाम तरहके जे छै से एकर पूजा पाठ कयल जाइ छै ताकि मनुख एहि चीजके संरक्षित करए। एतेक विशाल पेड़ छै, अहाँ देख रहल छी, काफी पुरान पेड़ छै और जते दूर तक अहाँके नजर आबि रहल अछि सबटा पोखरि के हिस्सा छै, ई हम अहाँके कहि सकै छी। मुदा ई धीरे धीरे जेना जेना भराइत गेलै, धीरे धीरे जेना जेना लोक एकरा भरैत चलि गेलखिन, ओ फेर धीरे धीरे पोखरि जे छै से छोट होइत चलि गेलै। और आइ के हमर प्रयास इएह छलै जे अहाँ सब गोटा के ई ऐतिहासिक चीज जे भजपरोल सिमरी कहल जाइ छै ई जगह के, ओहि गाँव के जे छै से ई इतिहास रहलैए, तऽ एकर वीडियो अहाँ सब तक लाबी और स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ अहाँ सब गोटे के हम देखाबी। हमरा उम्मीद अछि जे हमर सभक ई एपिसोड अहाँके नीक लागल हैत और कहीं ना कहीं जे छै से हँ हमरा सबके सलाह सुझाव सेहो दी। अहाँके आसपासमे अगर कोनो एहन ऐतिहासिक तथ्य अछि, जरूर हमरा सब संग साझा करू। हमसब कोशिश करब अहाँके ओहि क्षेत्र तक पहुँची और ओहि मिथिलाके ऐतिहासिक जगहके उजागर करी और स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ समस्त मिथिलावासीके जरूर देखाबी। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।